नमस्ते साथी सब, स्वागत है अहाँके एहि यूट्यूब चैनल में। आइ के टॉपिक रहल अछि यूट्यूब चैनल खोलबाक लेल, एगो यूट्यूब चैनल क्रिएट करबाक लेल अहाँ सबके की की चीज के जरूरी पड़तै से बात रहल अछि। शुरू से लऽ वीडियो अंत तक देखी। अगर अहूँ चाहै छी एगो यूट्यूब चैनल क्रिएट कऽ कऽ अपन भीतर के जे नॉलेज अइ ताकि एक्सप्लोर करी व्यूअर सबके समक्ष, तऽ वीडियो अहीँके लेल रहल अछि, पूरा पूरी देखी। साथी सब, अहाँके एहि वीडियो में दूटा चीज कहब, एगो बेसिक चीज कहब और अगर वो बेसिक चीज नहीं है तो ओकर अल्टरनेटिव हम सेहो कहब। सो शुरू करी। साथी सब, वीडियो शुरू करऽसँ पहिने ई कहऽ चाहै छी, ई मिथिलाके टेक्नोलॉजीमे आगाँ बढ़ाबऽके लेल ई चैनल खोलने छी। सो एहिके उपहार स्वरूप अहाँ सब सब्सक्राइब कऽ कऽ माया कऽ देबै। शुरू करी वीडियो। यूट्यूब चैनल खोलबाक लेल सबसँ पहिलका चीज अछि अहाँके दिमागके क्रिएटिविटी। की अहाँके अन्दर क्रिएटिविटी अइ? अहाँके पास की ओ क्षमता अइ जे कोनो भी क्षमता, कोनो भी चीज अहाँ दोसर समक्ष एक्सप्लोर कऽ सकी, देखा सकी, प्रेजेंट कऽ सकी, अपन बातके एक्सपांड कऽ सकी व्यूअर सबके समक्ष। ओ क्रिएटिविटी अइ, ओ नॉलेज अइ, तऽ यूट्यूब चैनल अहाँके लेल अइ। अहाँके यूट्यूब स्वागत करत। अहाँ यूट्यूब चैनल खोलि कऽ ओ चीज अहाँ देखा सकै छी। आब मेन बेसिक चीज की छै कि ओहिमे की की चीजके जरूरत पड़तै। साथी सब, हम ई कहऽ चाहै छी, पहिने मेन चीज कहब, ओहिके बाद ओ चीज नहि अइ तऽ ओहिके अल्टरनेटिव सेहो कहब। सबसँ पहिने यूट्यूब चैनल खोलबाके लेल कैमराके जरूरत पड़तै। कैलाकि अहाँ जे प्रेजेंट कऽ रहल छी, जेना सपोज हम ही बाजि रहल छी तऽ हमरा आगाँ कैमरा राखल छै और ओहि कैमराके अन्दर हम बाजि रहल छी, लोक अहाँके देखत केना? ओहिके लेल तऽ एगो तऽ कोनो स्रोत चाही वीडियोके, तऽ ओहिके लेल सबसँ पहिने कैमराके अहाँके जरूरत पड़त। और आब एहिके अल्टरनेटिव कहऽ चाहब, अगर अहाँके पास कैमरा नहीं है तो एहिके अल्टरनेटिव छै मोबाइल। अगर अच्छा खासा एंड्रॉयड मोबाइल है तो वो एंड्रॉयड मोबाइल के मार्फतसँ अहाँ वीडियो बना सकै छी एकदम ईजिली तरीकासँ। एंड्रॉयडो मोबाइलके वीडियो सब बहुत क्वालिटेटिव होइ छै। आब कैमराके बारेमे भऽ गेल। सेकेंड बात रहल है स्टैंड। जेना कोनो भी कैमरेके या मोबाइलेके अहाँ कोनो मे अड़का के अहाँ रखबै, जेना स्टैंड मार्फत हम कैमराके जेना स्टैंडमे अड़का कऽ रखने छी या मोबाइलेके स्टैंडमे अड़का कऽ रखने छी, तऽ कोनो पकड़ चाही ताकि अहाँ जे ठाढ़ भऽ कऽ वीडियो, हम जेना ठाढ़ भऽ कऽ वीडियो बनाबै छी तऽ कोनो ग्रिप देबऽके लेल, कोनो ठाढ़ रखबाके लेल स्टैंडके जरूरत पड़तै। सो एगो कैमराके स्टैंड लेनाइ बहुत जरूरी छै। साथ ही साथ कैमराके स्टैंड उएह 2-3 हजारमे मिल जाइ छै। अगर अल्टरनेटिवमे लेबऽ चाहै छी तऽ 700-800 मे एगो मोबाइलो स्टैंड मिल जाइ छै सिम्पल, जाहिमे अहाँ मोबाइल धऽ कऽ प्रेजेंट कऽ सकै छी। सो कैमरा, ओहिके बाद स्टैंड, दूटा बात रहल अछि। आब तेसर बात की छै? तेसर बात छै अहाँ माइक। जेना हम बाजि रहल छी, देखियौ उदाहरणके लेल ई माइक छी हम लगेने, एगो यूट्यूब चैनलमे अहाँके जेना बात हम कऽ रहल छी, हमर बात फिल्टर भऽ कऽ अबैत हैत। देखियौ एहि माइकमे फिल्टर सेहो लागल छै एना, तऽ फिल्टर भऽ कऽ सेहो अबैत हैत। मतलब एगो क्वालिटेटिव कोनो भी चीज हम बात कऽ रहल छी और बात हमर आवाजे अगर क्लियर नहि छै तऽ अहाँ सब केना बुझबै? कोनो चीजके हम प्रेजेंटेशन कऽ रहल छी आ जे अहाँके पास माइक अच्छा नहि अइ तऽ अहाँ केना बुझबै? तऽ ओहिके लेल माइक सेहो अहाँ इस्तेमाल कऽ सकै छी। जेना अखन 1500-2000 के रेंजमे एगो बोयाके माइक अबै छै। हम जेना बोयाके माइक लेने छी, अहाँ सबके मार्केटसँ इजिली मिल जायत। ओ बोयाके माइकमे बहुत खासियत छै कि बाहरके नॉइजके रिडक्ट कऽ कऽ अहाँके जे अति दूरके स्पेस छै ओहि माइक ओहिठामके साउंडके अहाँके फिल्टर कऽ कऽ अहाँके वीडियोमे अनै छै। सो बोयाके माइक बहुत नीक छै। ओना अल्टरनेटिवमे 150-200 मे सेहो माइक सब दै छै, अहाँ मोबाइलमे यूज कऽ कऽ अहाँ प्रेजेंट कऽ सकै छी। साथी सब, एहिके अल्टरनेटिव हम कहऽ चाहै छी, अगर अहाँ सबके पास माइक नहि अइ तऽ अहाँ ईयरफोनके यूज कऽ सकै छी। अपन ईयरफोनके अहाँ की करू, मोबाइलमे या कैमरामे लगा कऽ आ अन्दरसँ एहिठाम लगा सकै छी कॉलरमे। बहुत रास यूट्यूब क्रिएटर सब यूज करै छै। सो माइको एगो अल्टरनेटिव चीज छै। ईयरफोन बना कऽ, ओहि माइक बना कऽ ईयरफोनके खप्पा खोलि कऽ या डायरेक्ट ईयरफोनके जे साउंडवला अबै छै, उजरका टुप्पा होइ छै, ओ यूज कऽ कऽ अहाँ यूज कऽ सकै छी, अहाँ वीडियो बना सकै छी, खास कऽ कऽ साउंडके लेल। सो 3टा चीज हम कहि देली। आब हम दोसर चीज कहऽ चाहै छी, माइकके चीज भऽ गेल। आब सब किछु कऽ लेली, यूट्यूबमे वीडियो बना लेली, बाजि लेली। आब सबसँ मेन चीज की छै? सबसँ मेन की चीज छै? चारिम बात हम कहऽ जा रहल छी कि वीडियो एडिटिंग नॉलेज। तऽ वीडियो एडिटिंग नॉलेज होबाक लेल सबसँ पहिने की करऽ पड़तै? अहाँके पास एगो पीसी होबाक चाही, मतलब पीसी या लैपटॉप कंप्यूटर अहाँके होबाक चाही। तहन अहाँ जे हम वीडियो बना रहल छी ओहिमे कतहु गलती मिस्टेक छै, ओहिके काट छाँट करऽके लेल, कलर ग्रेडिंग करऽके लेल, लोगो चिपकाबऽके लेल, ट्रेलर बनाबऽके लेल, विभिन्न किसिमके चीज रखबाके लेल, ओहिमे अहाँके अच्छा क्वालिटी बनाबऽके लेल अहाँके वीडियो एडिटिंग करऽके लेल अहाँके एगो अच्छा पीसी या लैपटॉपके जरूरी पड़तै। पीसी जनरलो भऽ सकैए, पेंटियम प्रोसेसर एगो जनरल लऽ लेब, तब यूट्यूबके वीडियोके लेल पेंटियम i3 ई प्रोसेसर सबसँ काम चलि जायत। नहि अगर हाई क्वालिटीके अहाँ एडोब प्रीमियरमे एडिटिंग करऽ चाहै छी तऽ i5 processor minimum requirement छै, 16 GB RAM, या आरो अगर मूवीके एडिटिंग करऽ चाहै छी तऽ 32 GB RAM। ई सब अल्टरनेटिव बड़का चीज सब भेलै। लेकिन अगर अहाँ सबके पास कंप्यूटर नहीं है, लैपटॉप नहीं है, तऽ अहाँ की करबै? तऽ जेना अहाँ मोबाइलसँ वीडियो शूट कऽ रहल छी तेना अहाँ मोबाइलोसँ अहाँ वीडियो एडिटिंग कऽ सकै छी। मोबाइलोमे वीडियो एडिटिंग चीज सब होइ छै, वीडियो एडिटिंग नीक जकाँ होइ छै मोबाइलोमे। आब पाँचम बात की छै कि video editing software, video editing software कोन पड़तै या ओहिके नॉलेज केना हेतै? तऽ वीडियो एडिटिंग सॉफ्टवेयर चलाबऽके नॉलेज होबाक चाही अहाँ सबके। जनरली यूट्यूब एगो वीडियो बनाबऽके लेल पावर डायरेक्टर, काइन मास्टर, तऽ ओहिके बाद अहाँके फिल्मोरा, ई सब चीज छै, मूवी मेकर, ई सब सॉफ्टवेयर यूज करबै तऽ यूट्यूब एगो वीडियो बनाबऽके लेल काफी छै। ओहियोमे आरो ज़्यादा एडवांस बनऽ चाहै छी, सोनी वेगास भऽ गेल, एडोब प्रीमियर प्रो भऽ गेल, अहाँके आफ्टर इफेक्ट या ई फाइनल कट प्रो जकरा FCP कहै छै, ई सॉफ्टवेयर सब इस्तेमाल कऽ कऽ हाईली क्वालिटी हाईली लेवलके बना सकै छै। लेकिन एज ए यूट्यूबके लेल हाई क्वालिटीके वीडियो ई जनरल जेना फिल्मोरा भऽ गेल, पावर डायरेक्टर भऽ गेल, अहाँके काइन मास्टर भऽ गेल, एहि सबसँ बना सकै छी। आब एहिके अल्टरनेटिव कहै छी, ई सब तऽ अहाँके एगो कंप्यूटरमे अटैच होवऽवला सॉफ्टवेयरके बात कहलियै। आब अल्टरनेटिव की सब कहऽ चाहै छी कि मोबाइलोसँ अहाँ वीडियो एडिटिंग कऽ सकै छी नीक क्वालिटी, आ ओहिके 2-4 गो सॉफ्टवेयर छै जनरल मोबाइलमे जे चला सकै छी, जेना अहाँके भऽ गेल काइन मास्टर भऽ गेल, मूवियो मेकर भऽ गेल, ओहिके बाद फिल्मोरोके एगो छोटका ऐप अबै छै, ओहिके बाद सबसँ ज्यादा एखन विशेष चलि रहल छै काइन मास्टर, तऽ ओ यूज कऽ कऽ अहाँ मोबाइलसँ वीडियो एडिटिंग कऽ सकै छी। ओहिमे बहुत रास इफेक्ट सब छै, ओहि इफेक्ट सबके यूज कऽ कऽ अहाँ काइनो मास्टरसँ अच्छा वीडियो एडिटिंग कऽ सकै छी। साथ ही सब काइन मास्टरसँ वीडियो एडिटिंग केना करतै ओहो सेशन हम बता देब, मोबाइलसँ केना वीडियो एडिटिंग कर दे से वीडियो। और मोबाइलसँ जे साइडमे चलि अबैत रहै छै वाटरमार्क, ओहि वाटरमार्कके केना रिमूव करतै और टोटल अहाँके कंपनी अहाँके छाप केना हेतै ओहो सब विशेष मोबाइलवला वीडियोमे हम बता देब। सो वीडियो एडिटिंग केना करतै से सीख लेली, एक्सपोर्ट, ओहिमे एक्सपोर्ट वाला ऑप्शन होइ छै, एडिटिंग केलाके बाद एक्सपोर्ट कऽ लेब अहाँ सब। ई बेसिक चीज हम कहलियै। ओते चीज एगो वीडियो एडिटिंग करऽके लेल अहाँके रिक्वायरमेंट छै 5 गो चीज जे कहलियै, 5-6 गो चीज। और एकटा चीज आरो कहऽ चाहब, जेना अहाँ कोनो जगह एगो स्टूडियो जकाँ बना लिअ, एगो रूम चाही, एगो स्पेस चाही, एगो जगह चाही अहाँके वीडियो शूट करऽके लेल। हम तऽ अखन जनरली देखियौ अपना रूममे शूटिंग कऽ रहल छी। अहाँ एगो ग्रीन पर्दा सेहो लगाकऽ शूट कऽ सकै छी, ओहिके बैकग्राउंड रिमूव कऽ सकै छी। धीरे धीरे एडिटिंग करिते जेबै तऽ धीरे धीरे सीख सकै छी। फिलहाल बेसिक चीज अहाँके मेन अहाँ की सिखा रहल छी लोक ओ देखत, नहि कि अहाँ कतऽ शूट कऽ रहल छी की कऽ रहल छी ओ ज्यादा नहि देखै छै। मेन अहाँके क्वालिटी देखत कि अहाँके की अन्दर अइ, अहाँ की दोसरके समक्ष अहाँ प्रेजेंट कऽ सकै छी। सो अते चीज करऽ केलाके बाद वीडियो एक्सपोर्ट कऽ कऽ अहाँके वीडियोमे केना अपलोड करतै, एकदम सिंपल छै अपलोड केना। जेना अहाँ फेसबुकमे वीडियो अपलोड करै छी तेना यूट्यूबमे कैमरावला ऑप्शन होइ छै, ओहिमे क्लिक कऽ फटाकसँ अहाँ जे वीडियो शूट केने छी एडिट केने छी ओहिके अपलोड कऽ दी, ओहिके नाम नीक जकाँ लिख दी, ओहिके बाद टाइटल डिस्क्रिप्शन जे होइ छै ओहि जे कोन टॉपिकमे वीडियो छै ओहिके डिस्क्राइब कऽ दी, ओकर टैग लाइन जाहि सब आदमी सर्च करतै SEO optimise करऽके लेल SEO related tag line देबै, जे SEO मतलब सर्च इंजिन ऑप्टिमाइजेशन, इहोके कोर्स लऽ कऽ हम SEO कथीके कहै छै। सो ई चीज सब केलाके बाद अहाँ वीडियो पब्लिश कऽ कऽ ओहिठाम बहुत सोशल मीडियाके आइकन आयत, ओहिठामसँ शेयर कऽ कऽ अहाँ व्यूअर सबके समक्ष प्रेजेंट कऽ सकै छी, शेयर कऽ सकै छी। सो एगो यूट्यूब चैनल खोलऽके लेल ई बेसिक चीज सबके जरूरी पड़तै। ओहिमे आरो चीज अहाँ अल्टरनेटिव लेबऽ चाहै छी तऽ लाइट लऽ सकै छी, आरो नीक नीक सेटअप सब यूज कऽ सकै छी, कलर सब यूज कऽ सकै छी, ओसब ओहिके आरो चीज भेलै। लेकिन बेसिक अहाँके जे चीज हम कहलियै आ ओहिके अल्टरनेटिवो कहलियै, जेना एडिटिंग करऽके लेल कंप्यूटरोमे कऽ सकै छी, मोबाइलोमे कऽ सकै छी, ओहिके बाद अहाँ कैमरोसँ शूट कऽ सकै छी, मोबाइलोसँ शूट कऽ सकै छी। सो ई चीज सब बेसिक चीज छै। माइकोमे अहाँ एयरफोन लगाकऽ सेहो शूट कऽ सकै छी या फिल्टर माइक सेहो यूज कऽ सकै छी, जहाँ बोयाके भेलै या कोनो भेलै। तऽ ई चीज सब बेसिक चीज अइ। आशा अइ कि ई चीज अहाँ सिखली आ ओहिके बाद आरो आबऽवला वीडियो सब बहुत जल्द मतलब अपडेट करब। ओहिके लेल अहाँ चैनलके जरूर सब्सक्राइब करब। Thanks for watching this video. Bye bye. Jai Mithila.